अहाँ सबसँ करबद्ध निवेदन कऽ रहल छी जे स्थिति बहुत खतरनाक छै। हमसब पूरा लाभ लश्करके संग, हमर पूरा टीम अइ 10 गोटाके, जाहिके संगे हमसब एहिमे छी। आओर खास कऽ आग्रह ओहि तमाम मीडियावलाके कऽ रहल छी जे अहाँ सब अन्दर अबैके रिस्क नहि लेब बिना तैयारीके। आओर खास कऽ जे रील्स जे केओ बना रहल छी, छोट छोट रील्स या फेर जे धियापुता सब छी, तिनका सबसँ करबद्ध निवेदन कऽ रहल छी जे बिना तैयारीके, बिना परमिशनके एहि मिलमे नहि घुसी। हमरा सब चलै छी, बहुत रास एक एकटा कोना कोना जे छै से हमरा एहि मिलके पता अइ, एक एकटा चीजसँ जे छै से हम परिचित छी, कतऽ महाराजा इंजन छै, कतऽ की छै, कारण बहुत डेप्थमे जाकऽ जे छै से हम एहिमे रिपोर्टिंग कऽ चुकल छी। आब हमसब कोशिश करै छी जे एहि बहुत दुर्गम रास्ता दऽ कऽ महाराजा इंजन दिस प्रवेश करबाक कोशिश कऽ रहल छी आओर बहुत दुर्गम रास्ता छै। पैसि गेलहुँ हमरा सब मिलके अंदर। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी सकरी चीनी मिलसँ। अपने लोकनि बहुत नीक जेना एहि बातके जनैत छियै जे सकरी चीनी मिल जहियासँ बंद भेलै और 2020 तक एहि बीचमे अन्दरसँ रिपोर्टिंग नहि भेलै, बाहरसँ बहुत रास रिपोर्टिंग भेलै, मुदा अन्दरसँ जे छै से रिपोर्टिंग हमसब नहि देखलियै। ई मिल तखन चर्चामे एलै जखन तिरहुत इंडस्ट्रीज लिमिटेडके बिहार सरकार अर्थात प्रदीप चौधरीके दूटा चीनी मिल बेचलकै, मतलब लीज पर देलकै, एकटा सकरी और दोसर रैयाम। रैयामके जे मशीन सब छलै तकरा स्क्रैपिंग कऽ कऽ ओकरा कबाड़मे बेच देल गेलै और ओहिके बाद सकरी चीनी मिलके जे मशीन सब छलै तकरा खण्ड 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 जे छै से हाइड्रोलिक मशीनसँ ओहि चीजके काटि देलकै। काटि देलाके बाद चुपचाप एहिठाम एहन तरहक आरोप लगै छै जे चोरा कऽ धीरे धीरे एहिमेसँ सामान बिकाय लगलै और स्थानीय जे लोक सब छथि से विरोध केलखिन एहि दुआरे जे चीनी मिलमे बहुत रास एहन कृषक छथि, बहुत रास एहन कर्मचारी छथि जिनका सभक वेतन बाँकी छनि। जँ ई मशीन एहिठामसँ चलि जेतै तऽ सकरीके स्थिति सेहो रैयाम सन भऽ जेतै। बाहरसँ बहुत रास रिपोर्टिंग होइत देखलियै हमरा सब, मुदा अन्दरसँ जे छै से रिपोर्टिंग नहि भेलै। और हमरा लगैया जे 20 साल 23 22 साल 23 साल के बाद अगर कोनो एक आदमी अंदर घुसल हेतै तऽ ओ हम छलहुँ हेँ, जे रिपोर्टके प्रशंसा अपने सब बहुत नीक जेना केने रही। एहिमे सँ 2 एकड़ जमीन कहने रही जे रेलवे अधिग्रहण कऽ लेलकै और बाँकी जे छै जमीन छलै ताहिमे बिहार सरकारके कथन छलैया जे 50 एकड़सँ कमवला जे जगह छै ताहिमे हमरा सब कोनो चीनी मिल नहि शुरू करब। ई तमाम तरहक चीज जे छै से अपने लोकनिके बता चुकल छी। सकरी चीनी मिल पुनः एक बेर चर्चामे छै और चर्चामे एहि दुआरे छै जे विगत दिन जे छै किछु एक सप्ताह पहिले या 5 दिन पहिले एहिठाम एकटा मोटगर, हमरा लगैए कमसँ कम 20 फीटसँ नमहर एकटा अजगर रास्ता पार करैत देखेलै। चाहे ओ सकरी होइ या लोहट होइ, ई दुनू एतेक असाध्य जंगलके रूप लऽ लेने छै। लोहटके जे जे परिवेश छै, ओकर जे परिदृश्य छै ओ कनेक नमहर छै एहिसँ, लेकिन एहि चीनी मिलसँ जखन एहन तरहक बात निकलि कऽ एलै ताहिके बाद ई पुनः एक बेर चर्चामे आबि गेलै। हमरा सब रातिमे अयबाक सेहो कोशिश केने रही, आधा रास्ता हमसब रातिमे गेल रही। ई बिल्कुल सही बात छै जे एहिमे नहि सिर्फ अजगर, नहि सिर्फ बनैया सुगर, बहुत रास एहन जंगली जानवर जे छै से एहिमे हेबे टा करतै, चूँकि जाहि तरहक ई जंगल छै। हालाँकि एखुनका जे स्थिति छै से तऽ हमरा कनेक संतोषप्रद बुझना जा रहल अइ, वनस्पति कि 2020 मे जखन हम आयल छलहुँ हेँ तखुनका स्थिति एहिसँ बेसी बदतर रहै। लेकिन हमरा सब अन्दर जाकऽ पुनः जे छै से एक बेर तमाम तरहक चीजके देखेबाक कोशिश कऽ रहल छी जे 2 सालके बाद हम प्रवेश कऽ रहल छी। इएह ओ नवम्बर दिसम्बरके समय रहै जाहि टाइममे हम प्रवेश केने रही असगरे, लेकिन आइ पूरा टीमके सङ्गे हम एहिठाम छी और अहाँ सबसँ करबद्ध निवेदन कऽ रहल छी जे स्थिति बहुत खतरनाक छै। हमसब पूरा लाभ लश्करके संग, हमर पूरा टीम अइ 10 गोटाके, जाहिके सङ्गे हमसब एहिमे छी। और खास कऽ आग्रह ओहि तमाम मीडियावलाके कऽ रहल छी जे अहाँ सब अन्दर अबैके रिस्क नहि लेब बिना तैयारीके। और खास कऽ जे रील्स जे केओ बना रहल छी, छोट छोट रील्स या फेर जे धियापुता सब छी, तिनका सबसँ करबद्ध निवेदन कऽ रहल छी जे बिना तैयारीके, बिना परमिशनके एहि मिलमे नहि घुसी। हमरा सब चलै छी, बहुत रास एक एकटा कोना कोना जे छै से हमरा एहि मिलके पता अइ, एक एकटा चीजसँ जे छै से हम परिचित छी, कतऽ महाराजा इंजन छै, कतऽ की छै, कारण बहुत डेप्थमे जाकऽ जे छै से हम एहिमे रिपोर्टिंग कऽ चुकल छी। तऽ तेँ हमरा सब चलै छी एक बेर आओर फेर देखबाक कोशिश कऽ सकै करै छियै जे ओहिठुनका स्थिति की केना छै। हमरा सब मिलके अन्दर प्रवेश कऽ चुकल छी आओर प्रायः देख सकै छियै जे की केना स्थिति छै। एहिमे असाध्य जानवर जे छै से हेबे टा करतै, नहि होइके जे छै से कोनो चांसेस नहि छै। आओर जे स्थिति छै मिलके से अपने सब देख सकै छियै जे बहुत भयावह स्थिति पहिलहो देखेने छलहुँ। एक एकटा चीज हम घुमि कऽ देखेने रही पूरा एहि दऽ कऽ जा कऽ ओहि साइडसँ। हम सहयोगी कहबनि आओर जतेक हमर टीम छथि तिनका कहबनि जे हमरा सबके फॉलो करथि आओर कनेक अलर्ट सेहो रहथि। खास कऽ जे बनसुगरके जहाँ तक बात छै तऽ ओ बहुत तेज जे छै से दौड़ै दौड़ै छै आओर डैमेज सेहो करै छै। तऽ ई मिलके अन्दर हमरा सब प्रवेश कऽ चुकल छी आओर हमरा लगैए जे एखन हमसब पूरा मिल जे छै से एक बेर पुनः हमरा सब घुमबाक कोशिश करैत छी। आओर ई कहियो भाग्य विधाता छलैए, हमसब सिर्फ एहिटा दुआरे नहि मिलके अन्दर एलहुँ हेँ जे हमरा अजगर तकबाक अइ या अजगर तकनाइ जे छै से हमर कोनो मकसद अइ, लेकिन बात इएह छै जे सकरी होय, लोहट होय, रैयाम होय, बनमनखी होय, चनपटिया होय, ई तमाम तरहक जे चीनी मिल छै ओ मिथिलाके कैश क्रॉप एकरा कहल जाइ छलै। कारण एहि दुआरे जे कुसियार एहिठाम एहि दुआरे लोक उपजबै छलथि हेँ जे एहि लगनमे हमसभ एहि साल जे छै से कुसियार कुसियार जे छै से खेती करब आओर ओकर जे पैसा भेटतै ताहिसँ हमरा सबके जे बेटीके विवाह, माय बापके जे क्रियाकर्म छै, तीर्थ व्रत छै, तमाम तरहक जे चीज छै से इएहसँ होइ छलै। तऽ तैँ एकरा कैश क्रॉप कहल जाइ छलैए आओर नगदी फसल छलै मिथिलाके। आओर मिथिलाके तखुनका जे वैभव छलै, जे चूँकि औद्योगिक राजधानी एकरा कहल जाइत छलै मिथिलाके, बिहारक, देशक 40% चीनी, 50% चीनी बिहार जे छै से एहिठामसँ भेटै छलैए, ताहिके 40% चीनी मिथिलासँ भेटै छलै। हमरा लगैए जे ई बहुत घिसल पिटल लाइन हमर भऽ गेल हैत, जकरा अपने सब कत्ताक बेर हमरा मुँहसँ एहि चीजके सुनने हैब। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से वएह स्थिति छै। हम सहयोगी कहबनि कि कने चीजके घुमा फिरा कऽ देखाबैत रहथि। आओर पूरा ई खण्डहर भऽ गेल छै आओर कतऽसँ कखन की खसि पड़तै, कोन लोहा खसतै, की खसतै, नहि खसतै, बहुत सेंसिटिव जगह छै, बहुत गम्भीर ई अथी छै। एहिमे एकसँ एक देखै छियै चमगादड़, उल्लू, बहुत रास बादुर सब जे छै से नमहर नमहर लाइट पर उड़ि रहल छै। तऽ ई बिल्कुल भुतहा खण्डहर छै। आओर सहयोगी जे हमर छथि तिनका कहबनि जे आगाँ बढ़ैत जाथि आओर टीमके सेहो कहबनि जे अहाँ सब स्कॉट करैत जे छै से आगाँ बढ़ी। कारण एहि दुआरे जे जतऽ गोटा रही, जतऽ रही सब गोटा एके सङ्गे रही, तऽ जे स्थिति छै ओ देख सकै छी। हमसब धीरे धीरे आगाँ प्रवेश करब, महाराजा इंजन तक जेबे करब, चूँकि रास्ता जे छै से हमरा पता अइ। आओर खास कऽ अलर्ट मोडमे जे छै से हमरा सब चली, कारण एहि दुआरे जे कोन चीज कोन जानवर कखन कतऽसँ भेटत तकर कोनो ठेकान नहि छै। ई हमरा सब मशीनके देख सकै छियै जे कोन तरहक एहिठाम मशीन छै। आओर चीनी मिलके अन्दर प्रवेश केलाके बाद एक ततेक टाके नमहर एकर इलाका छै जे एहि इलाकामे की कहि सकै छी, कहियो एहिठाम मिथिलाके भाग्य जे छै से औद्योगिक भाग्य एहिठामसँ लिखल जाइत छलैए, लेकिन अजुका जे स्थिति छै से अपने सब देख सकै छियै। धन्यवाद ओहि अजगरके जे अजगरेके बहाने कमसँ कम पुनः एहि चीनी मिल जे छै से ई लोकक चर्चामे एलै आओर लोक जे छै से एहिपर एक बेर पुनः अटेंशन देनाइ शुरू केलखिन, लोकके ध्यानाकर्षण एहिपर भेलनि हेँ। तऽ हालाँकि रातिमे हमसब सेहो आयल रही, आधा दूरी रातिमे सेहो तय केने रही, ओहो रिपोर्ट हमरा सब देखेबाक कोशिश करब, लेकिन स्थिति जे एखुनका छै ओ अपने सब देख सकै छियै जे बहुत गम्भीर स्थिति छै। आओर की केना स्थिति छै से तऽ प्रायः अपने सब देखिए रहल छियै जे जाहिठामसँ कहियो मिथिलाके समृद्ध बनेबाक जे बात छलैए ओ आब कतहु ने कतहु खण्डहरमे छै, जाहिठाम साँप, कीड़ा, नानान तरहक जङ्गली जानवर एकरा सभक जे छै से एहिठाम वास छै, एहिमे कोनो अतिशयोक्ति नहि। तऽ इएह जे एकर हकीकत छै, एकर जे वस्तु स्थिति छै से सएह छै। आओर बहुत विशालकाय ई इलाका छै। हम सहयोगी कहबनि जे आबथि आओर धीरे धीरे हमरा सब पछिला बेर जतऽ पछिला बेर चूँकि हम असगरे घुसल रही, हमरा सङ्गे एकटा एहिठुनका गार्ड छलाह हे, विधिवत रूपसँ हम बहुत बढ़िआँसँ वीडियो नहि बना सकल रही एकर मिलके सिर्फ मोबाइलसँ, लेकिन आइ जे छै से पूर्ण तैयारीके सङ्गे हमसब छी, पूरा यूनिट हमरा सब सङ्गे अइ आओर ताहिमे हमरा सब कोशिश करै छी जे देखियौ कोन तरहे स्क्रैपिंग कयल गेलै, जे टुकड़ा टुकड़ा कऽ कऽ जे कहलहुँ हेँ जे ओकरा डाइ मशीनसँ जे छै से ओ लोहाके एतेक मजबूत मजबूत मशीन सबके जे छै से काटि कऽ आओर तकरा बाद जे छै से फेर एहि तरहे ओकर ई रूप देल गेलै, एकरा खण्डहर बना देल गेलै। तऽ ई हम सहयोगी कहबनि कने आगाँ बढ़ैत आबैत आओर ओहिके बाद एहि चीजके कने देखाबैत। लोहटसँ जे छै से विस्तारित रूपसँ हम कए बेर जे छै से रिपोर्टिंग केलहुँ हेँ, लेकिन हमरा लगैए जे सकरीसँ ई एहि रूपके ई पहिल रिपोर्टिंग हेतै। हालाँकि ओ जे रिपोर्टिंग हमर छल तकरो अपने सब बहुत प्रशंसा केने रही, मुदा एतेक डेप्थमे इन डेप्थमे जाकऽ जे छै से ई रिपोर्टिंग नहि भेल छलैए। आब हमरा सब जे मेन छै अन्दर आओर अन्दर जेबाक जे छै से कोशिश करै छी, जाहिठाम बहुत तरहक स्क्रैपिंग कयल छै, बैलन वैलन सब सबटा छै। आओर ओहिके अन्दरमे जाकऽ ओहिठामसँ बहुत दुर्गम रास्ता छै, ताहिके बाद हमरा सब पटरी तटरी पर चढ़ि कऽ फेर महाराजा इंजन दिस हमरा सब जायब। तऽ अहाँ सबसँ विशेष आग्रह अइ जे कृपा कऽ एहिमे नहि आउ, कारण स्थिति जे छै से बहुत सन्तोषप्रद नहि छै। अन्दर देखियौ कोन तरहसँ जे छै कबाड़ बना देने छै एकरा, चूँकि हाइड्रोलिक डाइ मशीनसँ जे छै से एकरा काटि कऽ, कटरसँ, हाइड्रोलिक कटरसँ एकरा काटि कऽ आओर तखन जे छै से एहि तरहेँ जे छै से एकरा छाइ भाँइ कऽ देने छै। आओर हमरा लगैए जे हमरा सङ्गे जे टीम छथि, हमरा सङ्गे जे टीम छथि ओ हुनको लेल जे छै से ई ई एकटा अद्भुत नजारा हेतनि। ई एहन तरहक जे छै से ई पहिल दृश्य हेतनि जाहिमे की कहि सकै छी, एहिठामसँ ई भाग्य बदलल जाइ छलै मिथिलाके। औद्योगिक हब एकरा हमसब कहै छलियै, लेकिन तकरा बादोके जे स्थिति छै से अपने सब देख सकैत छियै। तऽ बहुत सन्तोषप्रद की कहि सकै छियै, एहिठाम आबि कऽ कननाइ जे छै से हमरा सबके नोर आबि रहल अइ। आओर अजगरेके बहाने हमरा सबके एक बेर पुनः जे छै से एहि मिल अपना दिस खिचलक हँ, आमंत्रित केलक हँ। आब हमसब कोशिश करै छी जे एहि बहुत दुर्गम रास्ता दऽ कऽ महाराजा इंजन दिस प्रवेश करबाक कोशिश कऽ रहल छी आओर बहुत दुर्गम रास्ता छै। पैसि गेलहुँ हमरा सब मिलके अन्दर। ई नजारा अपने सब देख सकै छी जे पूरा स्क्रैपिंग कयल छै एहिठाम, आओर जतेक मशीन छलैए सबटा मशीनके एक एकटा पार्टके जे छै से राइ छित्ती कऽ देल गेल छै, काटि कऽ कचरमबद्ध कऽ देल गेल छै, कचरमबद्ध उठा देल गेल छै, से स्थिति छै। आओर ओकरा बाद फाइनली जे छै से एकटा लम्बा दूरी तय कयलाके बाद जे छै से हमरा सब आब ओहि जगहपर आबि गेल छी जाहि जगहपर एकर सेंटर पॉइंट जकरा कहै छै, जे जगहपर महाराजा इंजन छै, ताहिठाम हमरा सब जेबाक कोशिश करब आओर ओहिठाम देखेबाक हमसब कोशिश करब जे एहिठुनका की स्थिति छै। आब जे छै से प्रायः हमरा सब ओ सीढ़ीपर जे छै से चढ़ैत चढ़ैत फाइनली महाराजा इंजनके लग हमसब आबि गेल छी। इएह महाराजा इंजन छै जाहिठाम प्रायः जे छै से एतहिएसँ सारा चीनी पेराइके प्रोसेसिंग जे छै से इएह महाराजा जर्मन टेक्नोलॉजीके ई मशीन छै। आओर सेम मशीन लोहटमे सेहो आओर सकरीमे सेहो। तऽ इएह ओ महाराजा इंजन छै, एकरे महाराजा इंजन कहल जाइ छै। सहयोगी कहबनि देख सकै छियै महाराजा, तऽ ओ जर्मन टेक्नोलॉजीसँ बनल ई इंजन छै। आओर इएह ओ जगह छै जाहि जगहपर एकर मिथिलाके भाग्य लिखल जाइत छलै। आओर हमरा सब पुनः 2 सालके बाद अजगरेके लाथे एक बेर फेरसँ एहि खण्डहरमे एकटा विस्तृत, एकटा विस्तारित रिपोर्ट लऽ कऽ जे छै से अपने लोकनिक सोझाँ छी। काल्हि तक जाहिठामसँ मिथिलाके तकदीर, मिथिलाके जे औद्योगिक बनेबाक जे जिम्मा जाहि जगहके छलैए ताहि जगहपर हमरा सब छी। बॉल एखनो लागल छै लेकिन ओहिमे रोशनी नहि छै, अर्थात मशीन एखनो छै मुदा एहिठुनका किसानक ओ नहि जिन्दगी छै आओर नहि एहिठुनका ओ बात व्यवस्था छै। सरकारके नीति, सरकारके नियत ईसब कतहु ने कतहु विमुख होइत चलि गेलै आओर तकरे ई परिणाम छै, तकरे फलस्वरूप एहन तरहक जे दृश्य छै से अपने लोकनिक सोझाँ अइ आओर देख सकैत छियै जे की केना स्थिति छै। जाहिठामसँ बेर बेर कहै छी जे मिथिलाके भाग्य बदलल जाइ छलै, मिथिलाके भाग्य लिखल जाइत छलै, मुदा ओ भाग्य विधाता, ओ भाग्य निर्माता आइ जे छै से खण्डहर बनल छै। सहयोगीके कहबनि कि कने एक बेर एहि बड़का चक्काके देखाबथि, जे महाराजा इंजनके जे ई चक्का सब छै तकरा सबके देखाबथि। आओर एहि चक्कामे, एहि चक्काके घुमलासँ एहिठामसँ जे कुसियारक सुगन्ध निकलै छलै ताहिसँ मिथिला मैथिलीके हमर कही जे आत्मनिर्भर बनबाक आओर बनेबाक जे छै से एहिठामसँ बड़ पैघ एकटा बात जाइ छलैए। लेकिन स्थिति ई छै से अपने सब देख सकै छियै जे केहन महाराजा इंजन आओर केहन तरहक टेक्नोलॉजी आओर तकरा बादके जे स्थिति छै से अपने लोकनिक सोझाँ अइ। ई एकटा विस्तारित रिपोर्टके कारण इएह जे अहाँ सबके कमसँ कम ओहि चीजसँ अवगत कराबी, ओहि चीजके देखाबी। हमरा लगैए जे एहि तरहक ई पहिल वीडियो हेतै। हालाँकि आयल जरूर हम छलहुँ हेँ, एक बेर महाराजा इंजन तक आयल छलहुँ हेँ असगरे। एतेक असाध्य जङ्गलमे हम रही आओर हमरा सङ्गे एकटा मिश्राजी गार्ड छलाह हे। मोबाइलसँ हमरा सब शूट केने रही। यूनिट लऽ कऽ प्रवेश हमरा सबके नहि भऽ पायल रहए, तखन अबैके रस्ता नहि रहै। लेकिन एखुनका जे स्थिति छै, बहुत बेसी आगाँ नहि जेबाक काज छै। एखुनका जे स्थिति छै से अपने सब देख सकैत छियै। हालाँकि बहुत दुर्दान्त स्थिति छै, बहुत मर्माहत करैवला स्थिति छै, लेकिन हमरा सब एहि वस्तु स्थितिसँ अपने सबके परिचित करेलहुँ हँ। आओर इएह मिथिलाके जे छै से दुर्भाग्य छै। ओ चाहे लालू यादवके 15 साल होइन या नीतीश कुमारके 16-17 साल, एहि 32 सालमे चाहे ओ भारतीय जनता पार्टीके सङ्गे नीतीश कुमार रहल होथि या फेर कांग्रेस आओर राजदके सङ्गे नीतीश कुमार रहल होथि या फेर कांग्रेस नीतीश कुमारके सरकार रहल होइन, चाहे ओ भारतीय जनता पार्टी होइ, चाहे राष्ट्रीय जनता दल होइ, चाहे जनता दल यूनाइटेड होइ या कांग्रेस होइ, जगन्नाथ मिश्र के बाद एहि चीनी मिल के नाम पर तमाम सरकार, तमाम पार्टी मिथिला मैथिली के, मैथिल के लुटैत रहलै, बोल भरोस दैत रहलै आओर ओकर ई परिणाम छै जे आइ मिथिला मैथिली कतऽ अपना आपके एडजस्ट करै छै, कतऽ अपना आपके देख रहल छै। जाहिठामसँ 40% चीनीके आपूर्ति होइ छलै, जाहिठुनका सूत मिलमे देशके 1 नम्बर सूतके उत्पादन होइ छलै, जाहिठुनका जूट मिल 1 नम्बर छलैए, जाहिठुनका सांस्कृतिक विरासत, आर्थिक विरासत 1 नम्बर पर छलै, ओ आइ हक्कन कानि रहल छै। वॉर जोनके, युद्ध क्षेत्रके जँ छोड़ि दियै तऽ सिर्फ मिथिला ओ जगह छै जे दुनिआमे सबसँ बेसी पलायनके दंश झेल रहल छै। चाहे ओ दुर्गा पूजा होइ, चाहे ओ होली छठि होइ या दीपावली होइ, एहिठुनका लोकके ट्रेनके टिकट नहि भेटै छै आओर भेड़ बकरी जेना जे छै से एहिठुनका लोक अपना आपके पबैत छै। अन्तमे बात बात जे छै से एतबे छै जे एहिठुनका लोक आओर एहिठुनका राजनेता, एकरा सबके कमसँ कम चेतना जगै, मोनमे एहन तरहक बात निकलि कऽ अबै आओर ई जे धरोहर सब छै, ई जे विरासत सब छै, एकरा कोनो भी रूपसँ, कोनो भी तरीकासँ पुनः एकरा शुरू कयल जाय। अजगर एकटा बहाना छलैए, लेकिन धन्यवाद ओहि अजगरके, धन्यवाद ओहि बनैया सुगरके जे हमरा सब एतेक लम्बा यात्रा तय कऽ कऽ पुनः एक बेर महाराजा इंजन, सकरी चीनी मिलके महाराजा इंजन तक पहुँचलहुँ हेँ। एतेक दूरके यात्रामे हमरा सब पूरा साजो सामानसँ लैस छलहुँ हेँ। हमरा सब लग सब तरहक बात व्यवस्था छल जाहिसँ हमसब आत्मरक्षा कऽ सकैत छी। की हेतै नहि हेतै से नहि पता, लेकिन अपना सुरक्षाके जोगरक हमरा सभक सब तरहक, हमरा सब लग सब तरहक बात व्यवस्था छल। एखन तक नहि हमरा सबके कोनो ओहिठाम अजगर भेटल है, नहि कोनो बनैया सुगर, नहि कोनो शाही आओर नहि कोनो खरगोश। लेकिन तकर मतलब ई नहि छै जे अहाँ सब आबिकऽ एहिमे मटरगस्ती करब। जे केओ गोटा आयब से गार्डसँ परमिशन लेब, नहि आबी तऽ बहुत नीक। आओर खास कऽ जे रील्स बनबैवला लोक छी तिनका सबके फेर एक बेर करबद्ध निवेदन करै छी जे एहि मिलमे नहि आउ, बहुत खतरनाक छै, बहुत तरहक बात व्यवस्था छै। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सकरी चीनी मिल, मधुबनी।